सकरी के ई आम जनता छथिन जे जल संकट से जूझि रहल छथिन और विधायक जी द्वारा जे निःशुल्क पानि वितरण कयल जाइ छै ओ पानि आबि कऽ लऽ रहल छथिन। चाची, चापाकल में पानि नहि आबैया, कै दिन से ई पानि लऽ जा रहल छियै एहिठाम से विधायक जी लग से? कै दिन भऽ गेलै? लगातार विधायक जी पानि बांटि रहल छथिन। हाँ, हाँ। ललित यादव जी छथि अहाँ सबके विधायक जी, वोट दै छियै हुनका? वोट दै छथिन, देखबै वोट दै छथिन तकरे नतीजा छै जे आइ एहि आपातकाल में जल संकट जैसन भीषण महामारी में जनता के लेल दिन राति तैयार छथिन और देखबै एखन निःशुल्क पानि गली गली में वितरण कऽ रहल छथिन। की नाम भेलै चाची? की नाम भेलै? नाम कहियौ। सुधीरा देवी। सुधीरा देवी नाम भेलै, सकरी घर हाँ, यऽ। हाँ। ललित यादव जी के द्वारा, विधायक जी के द्वारा पानि बांटल जाइया गली गली में। हाँ, हाँ। चापाकल में पानि नहि आबैया। नहि। की कहबै, एहन विधायक या अहाँ सबके जे पानि दैया और हाँ। दोसर विधानसभा में तऽ विधायक दर्शनो नहि दै छै। हाँ, ठीक। ललिते यादव जी सनक विधायक हेबाक चाही, हेबाक चाही। जे जनता के ख्याल राखे। हाँ। अहाँ सुनि सकै छियै, ई जनता छै। भैया, आइ कतऽ कतऽ वितरण केलियै हन पानि? आइ ब्रह्मपुर पूरा पंचायत में हम गेलहुँ हन जी। और टोले टोले मोहल्ले मोहल्ले जी। पानी बांटि रहल छी आ फेर अभी पानी भरबे आ फेर जेबै, पानी खत्म भेलाके बाद जी। फेर पानी भरबे। है एक भी घर के जे छै जी। से नहि छोड़ै छियै। स्टेशन रोड पूरा पानी भरलहुँ हन। जी। पूरा जे छै से स्टेशनो पर गेल रहियै, स्टेशन पर फकर तकिया छै ओहिमे, ओहिके बाद स्टेशन के सामने में जी। पूरा चापाकल सूखल छै, स्टेशन रोड जी। पूरा छै पानी से तऽ एकदम। भरि दिन में कै बेर वितरण करै छियै? अभी से साँझ तक में कम से कम जी। 12 गैलन पानी जे छै से लगै छै। 12 गैलन पानि लागि जाइ छै। शाम तक में 12 गैलन जे छै जी। से लागि जाइ छै। आब देख सकै छियै जे पूरा पंचायत में 12-12 ड्राम जे छै से पानि भरि दिन में बांटै छथिन, वितरण करै छथिन। की नाम भेलै सर अहाँके? मिथिलेश मंडल। मिथिलेश मंडल जी, अहाँके सक्रिय घर भेलै। जी। एखुनका जल संकट में देखे छियै नेताजी सब क्षेत्र छोड़ कऽ भागि गेलै, अहाँके नेताजी पानि बांटि रहल छै। एकदम बहुत की नीक, कहबै, बहुत नेता एहने हेबाक चाही? एकदम बिल्कुल एहने नेता। विधायक जी काज करै छै एकदम खूब ई बढ़िया। जल संकटो में अहाँ सबके संगे देखै छथि? छै, हाँ देखै छै। छथि। हाँ एकदम। अहाँ सुनि सकै छियै जे विधायक जी के कतेक लोकप्रियता छनि क्षेत्र में बनल। जनता सब जे कहै छथिन जे विधायक जी एखन जल संकट छै लेकिन आम आदमी पर पानि के कोनो संकट नहि हेतै, ओहि के लेल विधायक जी फ्री में देखबै वो पूरा गांव में, हर पंचायत में, पूरा दरभंगा ग्रामीण जे विधानसभा क्षेत्र छै ओहि में हर पंचायत में निःशुल्क पानि वितरण कऽ रहल छथिन। की नाम भेलै भैया? सोनू कुमार साहु। सोनू जी, जी। पानि लऽ रहल छियै विधायक जी लऽ द्वारा रहल जे छियनि। बांटल जा रहल एकदम छै लऽ से? रहल छियनि, जरूरी छै हमरा सबके लेना। अच्छा। नहि मिलतनि तऽ पी नहि पेबनि। ई काज सरकार के करवा के चाही या विधायक जी जे कऽ रहल छथिन? सरकार के से ठीक? ध्यान देबाक चाही। सरकार लेकिन हमर के सबके ध्यान। विधायक मसीहा छथिन, जी। गरीबों के मसीहा ललित यादव जी। जी। हमसब हुनका हमरा सबके क्षेत्र में बहुत सुंदर काज केने छथिन और हमसब पूर्ण विधायक हुनके चाहै छियनि कि चाही हमरा। सरकार जेकर बने ओहिसँ हमरा नहि मतलब, हमरा विधायक जी ललित यादव जी चाही। वाह वाह वाह, सुनलिए अहाँ कतेक नीक बात कहै छथिन। सरकार ककरो बनि जाय ओहिसँ नहि मतलब छै, विधायक जे छै दरभंगा ग्रामीण से ललित यादव जी के बनबाक चाही, कियाकि ओ गरीब के मसीहा छथिन आ एखन जल संकट जे सनक समस्या में गरीब के मसीहा बनि कऽ, समाज के बेटा बनि कऽ दिन राति सेवा कऽ रहल छथिन। की कहऽ चाहबै सर? सर, हमरा आरके एहन विधायक मिलनाइ मुश्किल छै, ताहि दुआरे सर हम तब 30 साल से हुनके हम वोट दै छियै और दैते रहबै, ई बात बुझि लियौ। विपक्ष कहि रहल यऽ पूरा ग्रामीण में जे छै से विधायक जी आब चुनाव के टाइम एले हन तऽ घर से बाहर नहि सर, निकलि कऽ पानि बाँटि रहल सर, छथिन। इनका तऽ 12 बजे राति में फोन करै छै तऽ 12 बजे राति में हाजिर रहता, ई बात बुझलियौ सर। और नेताजी सब में ई सब खूबी नहि छै, ई बात खूबी नहि छै। नहि, फोन नहि। करै छै तऽ जी, विधायक जी आ उठा लै कोई छै। भी आदमी, आम आदमी सब चलि जेतै तिनको इनका पूरा रिस्पॉन्स लै छथिन। हमसब ई 3 बात। पुश्ते ललित यादव के वोट दऽ रहल छी। हमरा ई सबके बात। दादा बाप हम तक दऽ रहल छी, अपन ललित यादव के वोट देबै और एकदम नजदीक देबै। ई घाट देखे छियै हुनके छै, पोखरी के जते काम भऽ रहल विधायक जी के थ्रू से भऽ रहल सर, आइ विधायक जी काम करै छथिन तब ने 3 बेर 4 बेर जे है से जीतलखिन, जीतलखिन, छठा बेर छठा बेर। जीतलखिन। नहि काम करैत रहिते तऽ जीततथिन। नहि जीतथिन। हैं? अहाँके देखायब एखन जे विधायक ललित यादव जी के द्वारा काम जे कयल छै ओ देख कऽ अहाँ सब आश्चर्य लागि जायत जे कोनो भी मंत्री विधायक सांसद आइ तक एके जगह एते काम नहि केने हेतै। जाहि जगह पर ठाढ़ छी, ई सड़क जे देखै छियै, ई विधायक जी चारू बगल से बनबेने छथिन। एतऽ हम चाहब कैमरामैन के बोर्ड देखियो, नए बोर्ड लगले हन विधायक जी के, और ई घाट जे छै से विधायक जी बनबेने छथिन। ओ चापा कल देखैत हेबै जे एखनो जल संकट में नहि सुखेले, पानि दऽ रहल छै, ओ विधायक जी बनेने छथिन। सामने में ओ देखबै, ओ की छियै? बाबा गणिनाथ के बाबा गणिनाथ के शेड। शेड बनेने छथिन, ओ विधायक जी बनेने छथिन। ई सामने में सामुदायिक भवन देखबै, ई विधायक जी बनेने छथिन। ई सत्य छै जे विधायक जी दरभंगा ग्रामीण के विकास पुरुष छथिन। ठीक है? स्कूल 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 स्कूलो विधायक जी विधायक जी ई बनेने सामने में आके जी देखे जी चाप जी कैमरामैन जी घुमा के चारू देखा बगल दियौ। सर, चारू बगल रोड बनते, जे इहो दूटा घाट सर और बनते, दूटा घाट जी, एखन और और बनतै। बनते। तऽ देख लियौ विकास, या ललित यादव जी के विकास छै। यादव सर केने छथिन, एतुका जते सुविधा छै हमरा सबके ललिते यादव विधायक जी के कृपा से हमरा सबके छै। अहाँ सबके कोनो समस्या होइया ना, तऽ कोनो- सीधा विधायक जी के कहै छियै? हाँ हाँ आ विधायक जी कऽ प्रॉब्लम देले सॉल्व कऽ दै छथिन। जे प्रॉब्लम दिक्कत, सॉल्व हाँ, कऽ दै जे छै। दिक्कत भेल हुनका कहलहुँ आ तुरंत कनि राति हो कि बिरात हो, एनी टाइम जखन जी, जी। 24 घंटा तुरंत उपलब्ध कऽ दै छथिन विधायक जी। की नाम भेलै अहाँके? हमर सविता झा। सविता झा नाम भेलै। देखलियै सविता जी छथिन, कहै छथिन जे भी कोनो काज होइ छै ओ विधायक जी के एक बेर बदेल बतेलथि और विधायक जी तुरते जे छै से ओ काम कऽ देलथि। की नाम भेलै भैया अहाँके? हमर नाम भेल मंतोष पासवान। मंतोष पासवान जी, एखन जल संकट, अहाँ घर में कल चलै छै? चापाकल? जी नहि। पानि नहि दैया? दऽ रहल छै। कतऽ से पानि पीबै छियै? पानि हमरा आरके अभी विधायक जी के द्वारा जा रहल छै, पहुंच रहल छै पानि। विधायक जी, जल नल नहि चलैया? जल नल चलै छै जी। ओ अपन टाइम टेबुल से दऽ रहल छै, लेकिन ओहिसँ नहि भऽ नहि पाबै भऽ छै। पाबै छै। नल जल बुझाइया नल जल के पानि चलै छै, नल जल के पानि के ऊपर में ढक्कन नहि छै, कचरा पाबि रहल छै जी। पानि नहि पीबै छी। ई सब पानि जाइए तऽ हमसब पीबै छी। ई शुद्ध पानि रहै छै? जी। अहाँ देखबै जे कहि रहल छथिन जल नल के स्थिति हर पंचायत में वएह छै, जे दयनीय छै। एको गो जल नल ठीक से चलि नहि रहल छै, सिर्फ नामे के लेल टैंकर देखाइत हैत। लेकिन विधायक जी द्वारा देखबै, एखन हम दरभंगा ग्रामीण विधानसभा क्षेत्र में छी, सकरी में छी, और लगातार जे आम जनमानस के पानि के दिक्कत भऽ रहल छै ओ पानि पहुंचा रहल छथिन और लोक सबके सेवा कर रहल छथिन। स्कूल से एलियै हन बौआ? हाँ। कोन स्कूल में पढ़ै छह? सरकारी। सरकारी स्कूल में। सरकारी स्कूल में चापाकल चलै छ? नहि चलै छ, तऽ पानि केना पीबै छह? एतऽ से लऽ जा छियै। एतऽ से लऽ जाइ छह। कोन क्लास में पढ़ै छह? तीसरा। तेसरा में पढ़ै छह। की नाम भेलऽ? लव। लव नाम भेलऽ, लव कुमार। देखै छी बच्चा छै, लव कुमार नाम छै। स्कूल में चापाकल खुलि सुखि गेलै, ओतऽ पानि नहि भेटै छै, तऽ विधायक जी द्वारा जे पानि वितरण कयल जाइ छै ओतऽ से आबि कऽ पानि भरि कऽ लऽ जाइ छै और पीबै छै। की नाम भेलौ बाबू? सोहन कुमार। सोनू कुमार? सोहन कुमार। सोहन कुमार नाम भेल। सकरी घर छियै। स्कूल में पानि भेटै छ? नहि। पानि नहि भेटै छै, चापाकल सुखा गेलै स्कूल में। हाँ। कतऽ से पानि पीबै छहक? यही टैंकर से। इएह टैंकर से, विधायक जी ललित यादव जी द्वारा जे टैंकर से पानि वितरण कयल जाइ छै ओएह में पानि आबि कऽ भरै छहक, पीबै छहक? हाँ। की कहऽ चाहै छहक, स्कूल में सरकार व्यवस्था करे पानि के? हाँ। प्यास लागि जाइ छै तऽ बच्चा सब छटपटा जाइ छै? हाँ। अहाँ देख सकै छी बच्चा स्कूल से छुट्टी भऽ कऽ एलै हन और स्कूल में पानि नहि भेट रहल छै, स्कूल के कल सुखा गेल छै। धन ललित यादव जी विधायक जी जे गली गली में एखन देखबै पानि के गाड़ी घुमा रहल छथिन, जाहिमे बच्चा होय, बूढ़ होय या जवान होय, सब आदमी आबि कऽ पानि लै छथिन आ पानि पीबै छथिन। की नाम भेलै दादी अहाँके? हमर कुसुम काला देवी। कुसुम काला देवी। ललित यादव जी अहाँके विधायक छथि? हाँ। चिन्है छियनि? नहि छियनि। ई गाड़ी पानि वाला किनकर छियनि? ललित यादव विधायक के। ललित यादव विधायक जी के। हाँ। चापाकल सुखा गेल या कि दैया पानि? नहि दैया पानि। नहि दैया? नहि। तऽ पानि एखन कतऽ से पीबै छियै? हिनका ललित यादव जी के हाँ। द्वारा जे बांटल जाइ छै ओहिमे से पानि। कल दऽ देथिन तऽ बढ़िया रहतै। कल दऽ देथिन तऽ बढ़िया हेतै। बढ़िया हेतै। कलो देथिन। की कहऽ चाहबै जे ललित यादव जे छथिन से गरीब के नेता छथिन? हाँ। गरीब के दुख बुझै छथिन? बुझै छथिन, हाँ। तें ने ई पानि गाँवे गाँव बाँटि रहल छथिन। हाँ। वोट दै छियै ने ललित यादव जी के? हाँ। फेर एहि बेर विधायक बनेबै ने ललित यादव जी के? बनेबै, जरूर बनेबै। जरूर बनेबै। देखै छियै पूरा बिहार में जे चुनाव हैत तऽ सब सीट पर प्रत्याशी के जे छै से कहू हलक सुखायल रहत जे जीतब कि नहि जीतब। लेकिन दरभंगा ग्रामीण एहन विधानसभा छै जाहिठाम राजद के फिक्से छै जे ललिते यादव जी जीतथिन, आ ओ जीते एहि दुआरे छथिन कि ओ काज करै छथिन, आ एखनो हुनकर काज देखाई दैत हैत सामने में जे टैंकर से पानि भरि भरि कऽ एहि जल संकट सनक समस्या में लोक के सेवा कऽ रहल छथिन आ लगातार जल दऽ रहल छथिन और लोक सबके जल संकट के कोनो भी महसूस नहि होबऽ दै छथिन। एकर तऽ एखन हम सकरी आबि कऽ अहाँके देखेलहुँ हन जल संकट में जे एको गो चापाकल से पानि नहि दऽ रहल छै, लेकिन गरीब के मसीहा विधायक ललित यादव जी घर घर में शुद्ध जल पहुंचा कऽ और अपन जनता के सेवा कऽ रहल छथिन। तऽ चाहब एहि वीडियो के शेयर करू और एनाहिते क्षेत्र में जतक भी एहन तरह के नीक काज होइत हैत विधायक जी द्वारा या आम आदमी द्वारा, ओ अपने सबके हम देखायब। ताबे तक एहि वीडियो के शेयर कऽ दियौ। बहुत बहुत धन्यवाद।